गाँव घरमे एकटा पदार्थ भेटै छै मात्र 80सँ 100 रुपैआमे, जकरा ग्रहण केलाके बाद, मतलब पीलाके बाद, लोक अपना आपके प्रधानमंत्रीसँ कम नहि बुझै छै। ओकर नाम छै फाइटर, सोफिया, पोलोथीन, देसी दारू, जे कहि लियौ। मतलब रोड पर जो कोई पीने भेट गेल, चढ़ेने रहत, तऽ लागत जे ओ प्रधानमंत्रीसँ कम नहि छै। कहबै एना चलायल जाइ छै देश, कहतै हट, हमरा हाथमे दे ने, हम सभटा ठीक कऽ देबौ, कोनो दिक्कत नहि रहतै, महगाइ तहगाइ सब खतम कऽ देबौ। कहबै हे, भगवानसँ तऽ डरो, तऽ कहतै हे, भगवानसँ हमरा अखने गप भेल रहए। भऽ सकैए सामनेमे फोन लगा दिया भगवानके, कियाकि अपना मतिमे तऽ रहै नहि छै। कहत जे ओबामासँ बेसी बढ़िआँसँ हम चला सकै छी, पुतिनसँ बेसी खतरनाक हम छियै, हम ककरो नहि गोदानै छियै, जे छियै से हम छी। मतलब ओ 100 रुपैआमे जुग जीत लै छै। केहन केहन पढ़ल लिखल आदमीके तऽ दायाँ बायाँ फेक देतै, से सिस्टममे आबि जाइ छै। ई पदार्थ अहाँके गाँव घरमे बेसी भेटत आ रास्ता पर जो 8-9 बजेके बाद गुजरि जेबै तऽ 2-4टा अहाँके प्रधानमंत्री भेट जेता रास्ता पर। ओहि लेवलके आदमी जकरा भगवानोसँ डर नहि भऽ रहल छै आ सबसँ स्मार्ट अपना आपके बुझि रहल छै। कहू एकर केहन नशा छै जे एकटा भीतर आ प्रधानमंत्री राष्ट्रपति सबटा बाहर।